कहू ना। भोरे से हम ता सेजिया सजैली। हमरा ले? भोरे से हम ता सेजिया सजैली। अच्छा। आ सोलहो सिंघार झाजी अहे खातिर कैली। हाय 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 हाय। अगर वाला गालू यो झाजी। आहा। अगर वाला गालू यो झाजी। आ कखनी से हम छी त राज लहरिया लुटुयो झाजी। कखनी से हम छी त राज लहरिया लुटुयो झाजी। बाप रे बाप, या छावरी या दशरम विचार नहीं होइए के बेलजिया आय अहाँ जे त लहरिया लूटि रहल ये से किया एत खेसारी अहाँ धांगै नहि छी आ लहरिया के पीछे यहाँ पड़ल छी। हैं पहिले से यहाँ के छीछा बीछा के बारे में हम जानै छी का। चल एक मिनट नहीं यहाँ अहाँ के रह देब हम। एत एलहुँ नहीं, एक घंटा भेल एल नहीं, एल भेल नहीं आ सटियाबे लगलहुँ। चलू मन अरे साफ खाई दिया ना पहले। खे भैया अब, हमरा घुसा देलक दालि भात खाओ गा। हैं एत लहरिया लुटबा रहल हन। आइ जाइ छौ हम। ये आब हम दीदी। किदो नहीं रहबो। चल चलन के बेर में कनी नीक बात बोल के त जो जाय के बेर में एना नहीं करे के दीदी। कहलियौ ना अब हरगिज नहीं रहबौ त नहीं रहबौ। गे हैं? दीदी, ई मर्दावा छिच्छा विचार खराब है, ई बहे जेतै त पर रहतै त। नाराज भ के नहीं जो दीदी। हम त कहलियै अपन जीजा यहाँ से मजाक करबै त दीदी के खराब नहीं लगतै, लेकिन दीदी तू कते गलत सोच लेले। खराब केना नहीं लगतै? ई घर मालिक के होइत जे है जीजा जे है साली पर डाका डालतै त ई बर्दाश्त करतै अगर घर वाली? अगे तू तो 7 दिन के लिए छै, अगर कनी हम हंसी मजाक कऽ लेली त तोरा की भऽ गेलो? हाँ। अपना बहिनो पर तोरा नहीं भरोसा तो कोई बात नहीं, कनी अपना से साहब पर सब त नहीं भरोसा रख। चलतौ, बुझला कि हम आँखि के सामने एहन काज होय नहीं देबो तोहे। ए चलू चलू अहाँ के बड़ा यहाँ के छिचा बिचा खराब है। आओ।